रे बा, झाड़ा पर चल ले जा, कतऽ फिरू ने फिरू सेहो ने जाए। अरे बाप रे बा, पानिओ नहि लेलियै धरफड़ में। अरे बाप रे बा, नहि झाड़ा फिरब तऽ बाप रे धोती में पूरा हगा देत। केने जाओ नहीं जाओ, बाप रे तेज केने है कन। अरे बाप रे बाप, पाई नहीं। कहलहुँ की हाँ। हम जे नैहरा गेली, हमर भतीजाके बिहार है, ओहिमे कतेक खुशी भेलै नहि यौ। हमर बहिन आर देखलियै डीजे बाजा बजेतै, ओहिमे कतेक सब नाचै, सब खुशी रहै। नचलको तऽ की आँय, कौन सा बड़का तीर मारि देलकै यौ? एको बेर तोहर बाबू खोजलको हमरा तोरमे जे लेमहान आयल है, लेमहान खेलकै कि नहि खेलकै? सब अपने अपने मगनमे छलै, कर कुटुमे लागल। यौ, तोहर भौजाइ जे हो तऽ अपने माय बाप में आ भाय भौजाइ में छलो लागल। एना अहाँ कहै छियै तऽ हमरा भतीजाके जे बिहार है तऽ ओहिमे अहाँके खोजत, किया तऽ अहाँ अपने नहि जे छै सब आगाँ स्वागत करि सकै छलियै। तोहर भाय जे छलो घर पर एको बेर एलो हमरा गोर लागे कि जीजा गोर लगै छी? आ तोहर बहिन तऽ एको बेर जे हँ जीजाजी एली कि नहि एली, तैयो लगमे आके बैठबो नहि केलो। अहाँ तऽ अपने छै, काम काज घरमे लोक आब सर कुटुम्ब लगन बैठै छै। काम काज जब देख बिहार रातिमे भेलै ओनी से पकड़ने है। बिहार रातिमे जखन जे बारात गेलै आ बारात सब जखन अयलै तऽ अहाँ भागि गेलियै, गेलियै एको बेर घर पर? कथी लए जे आँय? कोइ ले चाय ले पूछलक ने पानी ला पूछलक, तऽ हम कथी लए जाउ? ई की अहाँ बाजि रहल छियै? जब अहाँके घरमे शादी विवाह है तऽ अहाँ सर कुटुम्ब चुप के किया करबै? जादे बड़ाई नहीं करतो अपना नैहरा के, बस कह दिलियो ना। अहाँके तऽ ओहिना रहैया। बड़ाई करत रहै छै। जखनी हम नैहरा के नाम लै छियै तखनी अहाँके हमर खुशी अहाँके नीक नहि लगैया। खुशी से कोन डर बात के? लगैया। आँय? आब के देखी तऽ मेहमान जाइ है ससुराल तऽ कते स्वागत भागत करे। मेहमान की खायब? तरुआ खायब, पापड़ खायब, तिलौरी खायब, मीट खायब, मछली खायब, दही दूध से स्वागत करे। एक कप तऽ चाहियो ला पूछलक जे भीख मंगा, भीख मंगिया हो तोर बाप। यौ, अहाँ जे एना बात करै छियै, जे नया जे बियाह होल रहत अहाँके नहि आगा स्वागत, अनदिना जाइ छै तऽ अहाँके एते स्वागत करैया, 56 रंग के हमर भाय भौजाइ अहाँके। अरे हमरा खाना अनदिना में नहीं स्वागत चाही, हमरा बियाह शादी में स्वागत कर तऽ नीक रही। आँय, लोक सब देखने होते तऽ की कहतै, के है, केकर मेहमान है, केकर घर वाला है? हाँ हाँ हाँ, लोक देखलक रहे तऽ कहै छलै। आँय, अहाँके अकेले अपना में कोन दिमाग रहत? अकेले में लोग के केतबो बेइज्जती करे तऽ चलै है, आ बियाह शादी में सर कुटुम्ब के बीच में जेते अथी करतै तऽ कते बड़का हानि वाला बात भेलै। अयो, कथी अहाँके देलक? कि कोइ गारि देलक कि कोइ कोइ मारलक? गारि नहि देलक कोइ, हमरा किया नहि पुछलक कोनो चीज खाय ला, पिए ला, चाय पानी ला? आँय? अयो, अहाँके छोट सन बहिन है नानकी, सेहो नहि आयल कि जीजाजी आउ ने, गोर दबा दै छी। के कनी देख करै छी। देख केना बाजै छै यौ। देखो ते अहाँके लाश रहै बच्चा, हमर अपने हमर बहिन थकल रहै आ तब सुति गेली। चुपचाप धान रोप, रोप पाइ ओतऽ से भेने आ। केना नहा करलियै बरसो तोरा सबके हुअ लागल। बारिश होतै नहि तऽ पूरा हमरा कपड़ा भीज अबै रहल छै यऽ। एकदम लिपस्टिक पाउडर लगा के काल कहलियो सवेरे सकाल चार रोपि दै छै तऽ कहली ना। तऽ हम खाना बनबऽ लगलियै तऽ अहाँ तऽ अइतियै हे रोपै लए ने। कहाँ अहाँ हमरा अइतियै? अकेले भूते होतै? कनिके गो खेती है। हम घरमे खानो कनी सफाई बनाइए, लगेने आ। बालो बच्चाके सम्हारिए, धानो रोपै लागिए। फेर आइके बाद फेर नहिरा जाइके नहि सोचिया जे कहि हैं? देलियै। ई तऽ भइए नहि सकैए जिन्दगीमे हम नहिरा जइने हम केना नहि छोड़ब, हम नहिरा तऽ जइबे तऽ जइबे। ठीक है तऽ तू जइहा, लेकिन हम नहि जेबो तोरा दुआर पर, कहियो टपबो नहि करबो। नहि, अहाँके नहि जेबै तऽ अहाँ हमरा लड़ डर लगने जेबै तऽ अहाँके लड़ डरके के पूछत आ के जायत? अहाँके तऽ हाथ से नहि बोलैके कोनो तरीके नहि रहैए। केना जे छै से अहाँ करैत रहै छियै। पानि से भऽ रहल है तऽ इएह है पर बैसै छै। जेताय जेताय, अहाँके लाज शरम होइ छै बुढ़बाके? देखियौ जाउ। आ देखी ने खेते में आके हेक देलकै हन। ई लाज शरम नहि होइ छै ने कोनो? ये एते महंगा बिया लेलियै हन, ऊपर से खेत में आके हेक देलकै। है बुढ़बा, है बुढ़बा, ला शरम होय है कि नहि होय है? जाउ। है बुढ़बा, देखो तऽ ला शरम होय है कि नहि तोरा? बेचा है की वाला? चीज नहीं है आँय? आय एक रति लाज शरम देखै नहि होइ छै? छथिए तब पर धान रोपै छियै आ जीवन में खेबै धान भात आय आ तब जीवन हम में की तऽ करियै तोरा खैबै आय एकर जे शरम होइ छनि जे बेटी पुतोह एतऽ हम कनिया मनिया धान रोपै छलियै बीच में आबि कऽ झाड़ा फिर देलखिन हैं अरे कनिया हम नहि देखलियै ताहि दुआरे हम फिर देलियै नहि राख नहि छलै तोरा और कोनो जगह नहि मिललै छलनि हमर धान के खेत मिललै बौआ की करियौ बड़ जोर के नहि चलो झाड़ा ताहि दुआरे हम फिर देलियौ है केना जोर हम लागल खेत छलै तऽ ओहि खेत में चाउर खेबै? बड़का वाला में अरे तऽ फिर देलियै तऽ कोन जुलुम केलियै ओहि कोन जुल गई में गया ई बुढ़वा पानि होया के तऽ सब गेलै हो ना तऽ पानी हो गेलै तऽ आर नहि सुझाइ तोरा कुछो आँय हमरे खेत तोरा सुझेला का अरे की करबी पानि है तऽ दहला जेतै है दोसर गनिया खेत में चलि गनिया जेतै। दहला बजर देतै, खसुआ। दोसर खेत में चलि जेतै। इधर पहिले सुनथिन एहिमे हम केना धान रोपे सौंसे गू भऽ गेलै गे मैया गे मैया एहिमे के केना हम धान के चाउर खेबै से नहि जानि एहि गमछी लऽ कऽ सब गू के छानि कऽ हटाथी है यहाँ ई अथी कर छियै है गमछा में हम छाने ला जाओ है सारा फिरे देले तो कोन जुलुम केलिए आँय, जुलुम केल हाँ नहीं तऽ आँय तोरा अपना जजात में नहीं हो गेला जाइ है बाप वाला बापो किया जाइ है अपना के हो गई छ हाँ आ अरे तऽ गाछी की भऽ में गेलै? जाइ छै ने आँय, तू नहि जाइ छी दोसर खेत में हो गेलै? अरे हम जाइ छियै तऽ जजात में जाइ कि केकरो में जाइ छियै हो गेलै आँय आ घर के पाछू में गाछी रहतै गाछी में नहि गेलै बुढ़वा धौरा एको अरे, लाश शरम अरे होइ छै गाछी गाय सबमे में मच्छर टाँसी काटै फूटल है होलै मच्छर काटि मच्छर काटि के गाय में घाव भऽ गेलै टाँसी फूटि गेलै हुनका बजर ना खसुआ बात मुँह नहीं करे मचरा बौआ के। कन समझा दी आँय, नहीं ठीक है तऽ कथी समझा दिया एको तो तोरा लाज शरम होया अरे, कनिया चल तू हमरा मार दे मार दे मारबा नहीं तऽ की मार दे रे मारबा नहीं तऽ की? कथी रे की है रे अरे उठल है देला उठल चोर उठल सीना जोड़ी गोर मारे लागै ले छनि आयल हाथ हमरा। हेग ललखिन ना गोर लागै छनि गोर लाज शरम तऽ एकर जरा पति तहा बुढ़वा के कथी के लाश रे कथी के जे में के चोर हमरा मारबा मारबा हमरा मार की की है मार दे हमरा तू दुनू प्राण मिल के मार रे आय जीवन में हम ई धान के चाउर बनाब ओकर भात खायब केना आ के तकर बाद जे भात देखता हेग देलक खेत में हाय के देलक हन तोरे हम हगल खेबा हो हैं चोरी के लिए तोरा खेत में चोरी धान काट लेली रे हैं? तोरा घर में हेगता तोरा चूल्ही में हेगता हाय कन्या हमरा पर हाथ ना उठाओ किया ना उठाइ? बात कर देबै हाय हम पंचायत बोलै सब पंचायती हाय हाय की बुझै छी की बुझै छी की बुझै छी की बुझै छी? तोरा हम इहे खेत में हम तोरा जे की बुझै की बुझै तोरा हैं? की बुझै तोरा रे ऊपर तोरा हम बाप देबा हम हगा देबा बाप रे तोरा। बाप गे मैया भने गुड़ पर सौंसे लागि गेलै यौ यौ गुहे ओकरा लग देखियौ देह में के धो दै मरिया के देह है त्या तू सब मारबा रे आय आइ जाइ छियौ मुखिया सरपंच सबके बैठेबो ए जकरा कहै के तकरा कह न कोई आइ भी देखा तोरा दै छियौ तोरा कोई भी तोरा थूक दऽ देता एक लोहिया कथी थूक देतै रे? मेहनत से धान रोपे धान खेत में मुखिया हेग जी देलकै सरपंच जी के सौंसे गांव के बैठार करथिन सब तीन लोहिया थूक देतन हिनके हमरा कथी के देतै हमरा कथी के देखा देब अहाँके इहे देखा देथिन तोरा एहन पति दादा डूब के मर जाय के चाही कथी के लाज शरम है कथी के बौआ एले कहाँ एले आय आय एकरा दुनू के देखा दै छियै देखा दै छियै आइ बात की भेल रे एतऽ झाड़ा फिर देले तैले हमरा मारलक ई सब हाँ बताही बौआ तू ही कते महंगा बिया है खन अभी तऽ बिया बाल मिलै रहे देखै छियै पूरा पानी है भरल तऽ 300 रुपया धूर हम खरीद के लेली हन बिया आ तब हम दुनू प्राणी रोपै छी कहली कि जीवन में धान होत तऽ ओकरा कुटा के चाउर के भात हम बना के खायब दुनू प्राणी आ कनी थोड़े ससुरारि भेजब आ से देखियौ कनी धान हम रोपै छलियै देखियौ कते है सौंसे देखियौ धान हगबै आओर हगबै देखबै छियै देखियौ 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 देखा। देखियौ लाज होइ छै एको पिसार होइ छै ला शरम होइ है बुढ़ा के ला तो शरम हमरा बाप के मारबह खाली ना देखै छी खाली ना अरे की बुझै छियै की बुझै छियै कोठी में हगा तोरा घर में हगा तोरा चूल्ही में की हगा बुझै या हमरा खेत में किया हगबा हो हैं? लाज शरम नहि होइ छै हमरा बापके खेत में सम्हारि किया लिअ। हगबा? नहि तऽ अहाँके बहुत खराब बात अरे अहाँ कहे के मतलब हमरा बाप के मार देली मारबै नहि तऽ की अरे झोरे ना फिर देलकै हो तो झाड़ा फिलक झाड़ा केना फिलक खाब जीवन में देख ली देख ली समझा बाबा देख ली समझा ले बड़का पंचायती हम पैसा देबै यार एत्ते गो पंचायती बैठे छै लाज शरम हेबे नहि करै छै हमरा खेत हक हो बाबू तू हक जुर्माना लगे छोड़बै ना बहुत खराब बात खेती हो में जाए हगा के देखी त कथा छेड़ने पूरा धान में दहा लगी यौ सुनियौ बाई बेटा की कहै छै कर बुढ़वा के झग जेहने बाप तेहने बेटा लाज शरम नहि होइ छै कथी लाज शरम होतै? आँय? बढ़िआँ से तोरो मारमाइत भऽ जेतौ ए, सरपंच के कहिए सरपंच के लाज त होबे न करै है हाँ? बेटा अभी तिसमार खान मने लाज त होबे न करै जब पुतौ जहाँ बाहर में हो गेला इज्जत के हाँ। देखबै ना जे लाज शरम होइ है एते लाज रहता त घर में शौचालय बनेने रहता कथी के शौचालय पड़तै बेटी पुतौ घर के जाहे बाहर में में हो गेले। तू बड़ होशियार छे। होशियार बाप है के की? तऽ बेटा के कतऽ कहला लाज रहै? कहला शौचालय बनाओ हमर बापो हगल खेते खरियान में ओकर बेटो हर त खेत ओकर बेटी पुतहु हक। हाँ, तऽ बाप अहाँके बढ़िया है, खेतमे खूब होगा। भगैत रहू। ताहि हाँ, में तार जे छै से बाप के अपना हाँ। सब कुछ हम रहै। आ देखिए आ देखिए ऐ, अहाँ किया हाथ लगबै छी? हाथ नहि लगै छै। छोड़ि दही ना ओकरा, लाज शरम वाला के लाज शरम पति दहा जे पति दहा के लाज कतऽ से होत? चलो बाबू। अभियो कम से कम दिमाग है, अकल है, तऽ नमक रोटी खा के रह। हाँ। लेकिन घर में एकटा शौचालय बना ल, की बुझला? शरम खूब नहि शौचालय करै भेलै, छी। एकटा इज्जत के घर भेलै, ओहिमे इज्जत रखल जाइ है, इज्जत के ढकल जाइ है। बेटी पुतहु बाहर में जाइ है निकास बारी करेला। अभी देखै छा पानी बुनी के समय है, सांप है, बिच्छू है, जोंक है, कीड़ा मकोड़ा है, काटि लेता कुछो भऽ जेता, मरि जेबा दुनिया से चलि जेबा। हैं तोरा ई सब काम देता? से दिमाग नहि रहतै। कोठा जखन बाप जहिया के बनल है बेटा तहिये तू शौचालय का बना लीता। कोठा जरूरी हमर नहीं है, बाप पहले सब- शौचालय बनाए जरूरी है। बौआ हां बाबू बात तो सहिए कहै, ठीके कहै। बड़का भरखमी बने। हाँ। माने शौचालय बनावला ठीक। हमरा सबके देखै छ सही फूसे के बात घर है, कहै। लेकिन शौचालय दू दू टा बनेने छी। एगो में हमर कन्या हो गए है, एगो में हम हो गए छी। घर में जे शौचालय रहता हां तो तू हो झाड़ा फिरबो, हमहूँ फिरब, आ घरों के आदमी सब इएह में फिरते, तो बैली तो बात में सुने पड़त, मारि नहीं खाय पड़त। आँय हां बाबू बात तू ठीके कहला, एगो बौआ। तू सिखला। मारि खाय के बात नहीं है काका, तू सब जे खुले में शौच कऽ दै छह, झाड़ा फिर दै छह, सबसे पहले पर्यावरण प्रदूषित होइ है, तरह तरह के बीमारी फैले है, हैजा, कोला, मलेरिया, टाइफाइड, रंग बिरंग के बीमारी फैले है। दिमाग नहि ने इहे खुलै गंदगी के कारण। सही बात कहै छह बौआ, ठीक छै। तू कहला हमरा शौचालय के बारे में, हमरा बहुते अथी भेल, खुशी भेल, बुझलह? आब जाइ छियै काल्हिए से हम मिस्त्री के लगवा दै छियै आ शौचालय बनवा दै छियै। हाँ जा। ताकि आड़ि धूर पर नहि आबै पड़े हमरा। उहे ने कहै छियै, तू तऽ बूढ़ सूढ़ भऽ गेला, आँय कहिया तक तू बाहर भीतर जाइत रहबा? सही बात कहै छै, जब तक देह में हुब्बा है तब तक हम चलि आबै छी, अगर नहि रहत तऽ कतऽ हम जायब? आँय? ठीक है जा। ठीक छै, जाइ जाइ छियै। छी। बोला बाबू। जा, फेर दोबारा इधर नहीं आई है। नहि बौआ। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, एक शौचालय के कारण कते कष्ट होइ है इंसान के। ताहि दुआरे कहै छी कि अहाँ सब अपन अपन घर में शौचालय बनाबू और घर के इज्जत घरे में रखू। देखियो अभी पानी बोनी के दिन है, एते एते पानी लागल है गाछी वृक्षी में, आ ताहिमे महिला, बच्चा, बूढ़ा बूढ़ी सब जाइ है बाहर में शौच करे ला। तऽ ई सबसे अहाँ बचू। आ अभी जे है सांप, कीड़ा, बिच्छू, ई सबके कीड़ा मकोड़ा के डर है पानी बरसात में। आ घर में अगर एकटा शौचालय बना लेब तऽ घरे में सब प्राणी करब ना। ताहि दुआरे कहै छी अहाँ सब शौच बनाउ और शौच के बदलू। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल या जियो मिथिला कॉमेडी चैनल, तेकरा सब्सक्राइब कर लिअ, लाइक कर लिअ और बेल आइकन सेहो दबा दिअ, ताकि सबसे पहिले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके, बुझलौ?